गाय के गोबारा से आंगनानी पाई थी हम, आंगनानी पाई थी। आई हमारा बहू के या भैया छई गे माई, आई हमारा बहू के या भैया छई गे माई। 3 महीना से हम बहू के भेंट नहीं के लिए से, बहू के भेंट नहीं के लिए। मना माँ बेकला हमर भे लई गे माई, मना माँ बेकला हमर भेलई गे माई। दालि भात तरकारी बनेलहुँ बहू के खुआबैला, बहू के खुआबैला। ओहि पर से आमक चटनी गे माई, ओहि पर से आमक चटनी गे माई। दुनू पारानी करबै भैरा रायता खटनी, भात पर रखबै हम चटनी गे माई, भात पर रखबै हम चटनी गे माई। आइ हमर बहू के अबैया है, ताहि दुआरे हम अंगना घर के बहारलहुँ हन, सोहारलहुँ हन, नीप रहल छी जे 3 महीना के बाद जे हमर बहू अपन घर आ रहलै हन, बाप के घर से अपन सै के घर आ रहलै हन। ताहि दुआरे खुशी में अंगना घर के जे निपौल कऽ रहलियै हन जे हमर दुल्हिन बेचारी आके खुश भऽ जेतै, अंगना आइ हमरा जे है हल हल फूल हल भऽ जेतै आ हम खुशहाल रहब। कहलकै जे हम जे 2 महीना में लौट जाब, लेकिन धोछिया 1 महीना आरो बढ़ा देलकै आ से 3 महीना पर आ रहलै। से ओकरा खातिर की कहै छी, ठीक से राति के सुतै नहि छी, बुझली। टकटकी हमरा धेनहे रहै है, ओकर याद हमरा सतबैत रहै है। आ कखनो कथल के जे मच्छरो काटि लैया हमरा अथी पर, लेकिन आब नहीं, आब दुख नहीं होत। बहू के आबिते मातर बुझियौ कि देह के सब दुख पार भऽ जाइ है। लग में रहला से सब सुख होइ है बहू से। आ जे अभोगिया मर्दवा सब जे कहै जे बहू के रहला से दुख है, उ 1 नंबर के जे बदमाश मर्दवा भेलै। एहिके मतलब जे श्यामो में नहीं होतै पटाइन। हमहूँ उ इंसान नहीं छी, हमरा दुनू आदमी के हमेशा तालमेल बनले रहै है, हमेशा तालमेल बनले रहै। बाबू बाबू रे, ओ बाबू आबि गेलै। ओ हम आबि गेलियै। गोर लागै छी। जा गोर लागै छी। खुशी रहू साला जी, खुशी रहू। बाबू तू अंगना निपै छ। देखै छियै अहाँ के अबे के खुशी में भिनसरे से जे हम झाड़ू बहारू सब खेली हन, अंगना से नीप रहली हन। अहाँ के खातिर हम दालि भात तरकारी आ ऊपर से आम के चटनी से बनेली। तऽ एते किला अहाँ जे छै से मेहनत केलियै, हम आबिते रहियै, हम नीप लेतियै रहे बाबू, आ भनसा भात कऽ लेतियै रहे। तुम क्या जानो एक चुटकी से नूर की क्या कीमत होती है। जहिया से तुम गई हमको छोड़ के, तहिया से भोकासी फेर के हम कन रहे। राति दिन अहाँके चिंता हमरा सतबैत रहैया। जीजा तऽ चलि आबि तू ना। ना दालि नीक लगैया ना भात नीक लगैया। यहाँ खातिर हमरा टकटकी धने रहैया, टकटकी। बाबू बाबू किया काने लगला तू? बबुआ दुख पड़े है ते लोग कहीं ना इमोशनल भ जाए। अब तो खुश हो जाओ। हां हम तो तोरा कहने चलिए बाबू तू आबा फोन पर कह चलिए कि नहीं खैर आबि गेला आ तू नहीं आबे चला कमला छोड़ देने चला। बैठू ना चौकी पर बैठू ना, हाथ धो के खाना पीना लगा दे छी बउआ। बैठ ठीक है बैठू। जीजा बड़ सुंदर नीपै छी अहाँ यो। केना ने नीपबै, जहिया से यहाँ के बहिन जे हमरा छोड़ के गेलै तहिया से घर के सब काम काज अपने से करै छी। बकरी के खूटा से नहि, माल के जे है सानी लगेनाइ, पानी पिएनाइ, बुझली खाना पीना से छोड़ दियो ने। हाथ धो लिया हम नीप देबै। जीजा तो बड़ नीक हो, सब काम क लै हो, खाना बनाना, नीपना पोतना, बर्तन बासन सब क लै हो। मामा ठीक ठीक है रख दे छै साइड में। हां हां भेंगना कह की कहै छै। कहलिया की हां एक जुम खैनी दहक ना गई कहि देबो बाप के मुंह थौआ के देतो तोर बाप। फेल देखा अगर जे हमरा बाबू के कहबक ना तो छोटी पकड़ के बजाल देबा खैनते हम अंगना में। सुधरबा नहीं रे कथि बल सुधर, वहां पे खैनी मांगे छली त मांगे छली, एत मांगे न तोरा बाप के हम कहि देबो आ परेशानी केला त हमरा तोनो माइल देबा एको बेर खाली कहि के तू देखा तू देखा तू कनि कहि के तकर बाद हम तोरा बतबै छियौ। समझाबै किया नहीं दीदी। हां देखी त खैनी मांगे ओतो त हमरा परेशान करे छै। बुझा नै आबै छै एत जे छै से सुन तो ले छाल मामा हम तोरा छला खैनी मांगे एको दिन झूठे कह झूठे ओत जे छै से मारैत रहै छली मामा के आ एत की कहत रे आब नै तू सुधरबी के झूठे कह छाला। दुआरे से रबैस गेल हन एगो भेगना तें दुआरे छोड़ दै छै नै त मुंह फुला दितिए। तोलो मुंह फुला देबो खैनती बड़का अथी हितलाल बने आ कन हितलाल। ए कथि तू सब गप सड़का करै छै जीजा का कुछ हे बाहर लगा बना जीजा दूर एते लगाबै ते निपल पोतल एक नंबर लगा। की चप बनेला आय की चप देखने छी कनिक मरियल से रुक हम मामे में खा ले छी दे दे तोरा रे पपिया हवा तोरा नहीं खा देबो हम मामा में अब तोलो ने खा देबो छाला हम ले उतार के हमरा नहीं खा जाइ छै एकरा लेर चूजा है रे। अपना ले लेर चूजा भैगना छै ने बैठ सब दिन के जाओ जीजा की कथि हो बाबू के जेना भेलन तेना जे छै तरुआ तर के रखलक। कच्चे है रे। आ कथि बनेलक हन भरुआ भरुआ भेलै कि ओकरा तेल में देलियै बुझलियै 3 बेर के ओकरा छानलियै हन। हां त सिझलै नै तब हम की कहै छी खाना आर तेल त हम देबे केलियै खाउ ना अहाँ खेलियै। अरे यहाँ के खेनाइ बहुत जरूरी है, अहाँ के चलते हमरा जे है खांसी सर्दी सब भ गेल हन चिंता करैत करैत की करिए। हम तो कहलहुँ जे हम जाइ छियै तऽ 10 दिन पर चलि एबै लेकिन नहि भेलैए। नहि जखनी आबऽ लगलियै तऽ कहलखिन जे माय जे पबनी तिहार छै रुकि जो तऽ रुकि गेलियै। आ फेर की भेलै दोसर महीनामे आबै छलियै तऽ फेर भदवा पड़ि गेलै। जहिया जहिया आबै के विचार तऽ भदवे लागि जाइ छलै कहियो ने जे यहाँ हमरा ध्यान नहीं पड़ै छलै। जाउ अहाँ की कहै छी आयो ध्यान पड़ै छै जीजा मगर भदवार में तो कोई जा दै है। चुप रहू अहाँ नहीं बाजू खाउ ना। कहै छलै कि से हमर माइयो कहै छलै काकियो आर कहलकै जे भदवा में जाइ छै ने ससुरारि तब फेर भदवा लगै छै कुछो ने कुछो खटका होइते रहै छै तऽ तें नहि आबऽ देलकै तें हमरा ई 3 महीना भऽ गेल। तऽ अहाँ एते दुबर किया भऽ गेलियै? खाउ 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 अहाँ खाउ ए दूर से चलि कऽ एली हन आइ हम खा लेलिए बाबू। अहाँ खाउ ने। हम खेने छियै एक बेर नाश्ता केने छियै क्या बेर का खाउ अहाँ एलहुँ हन तऽ। हाँ एक बात अहाँ सब्जी बड़ा टेस्टी बनेला हन ओहिना होय है आँय 150 ग्राम तेल देलियै हन ओ सब्जी में एकर खा लिअ ने हमरा हाथे खाइ छलियै ने। नहीं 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 खा लिअ ने जाओ। आ नहीं नहीं खा नहीं खा। केहन अहाँ छियै? नहीं देखो हमने का कहीं से नहीं होय है ना हमने का हाथ ले ने हम मरै छी बात ले मरै छी की भेल? अहाँ लग में रहब तऽ भूखलो पेट हम जे सुख चैन से रहब आ नहीं रहै छी खाना पीना कनिको ने हमरा नीक लगैत रहैया। बाबू हो एगो बात कहियो रे तू किया ने जिद कहै छै जे मम्मी चल चल? हम कहलियै माय के मैं नहीं आबे दे एगो बात कहै छियै तोरा बाबू की लुका के नहा धोइ छै गहूम कटा गेल। गहूम कटा गेलै कुतरिया भऽ गेलै खाली एगो खेत के बाकी छै। भ गेलै ना बाबू। हाँ एगो बात कहियो नाना जलिए हम लोज जाय छलियै चौक पर कन्हा पर बच जाय छलियै आ लोज जाय छलियै चौक पर आ हे हमरा नाना मीठा पान खिया दै छलै। साला तू ओतऽ तू पान खेला गेल छली तू पान खेला जीजा बिगड़ गेल हन बिगड़ अहाँ के बेटा सीनमा के शैतान भ गेल हन अपना ने बिगड़ले। एकरा केतनो समझा बुझा दै छै त बात के आधा रात के हमरा की कहे पता है मामा हो मामा हमरा पेशाब लग गेल हन बता बता सब बात हम दुनू प्राणी घर में सुतला घर में घुस जाय हन अखनी तक बिछाना में मुतना नहीं बंद केली हन तू न मुत्ती लागल छलै त ई छाला मामा हमरा नहीं ल जाय छलै उठा के ओछान पर मुत्या छाड़ा मुझे कहलहुँ कि जे ओने रात हेमोपैथी में कहै छलै माय जे मेहमान के कहिहन दाइ जे हेमोपैथी में दवाई देतै ने तऽ ठीक भऽ जेतै। है हम देखा ऐसे बड़ा टोटका कह दही बांस पर पेशाब करवा दी बांस पर हेमोपैथी के उ डॉक्टर के जाना गेलही हम जानै छियै सुनियो हमर भाई की कहैयो जीजा एक बार एगो टोटका कह दक ना बौआ के बांस पर पेशाब करवा दहक आ उ पेशाब जे उड़तै ना जेकरा जेकरा मुंह पर जेतै एकर बिस्ना बिस्तर पर मुतना बंद भ जेतै। ओ ई टोटमा से पेशाब बंद भ जेतै इहो ना एगो आ टोटमा है बुझल ह कौन सा कौन अरे जे छोरा रात के पेशाब बिस्तर पेशाब कऽ दे ना त एक मुट्ठी अरबा चाउर ओहि पर रख दहक आ उ चाउर जब फूल जेतै त सब आदमी दुनू तीनू प्राणी मिल के खा लियक आ ओ छोरा खिला दियक। ई कोन मधिया ठीक भ जेतै छाड़ा मुतलकै त पेशाब वाला चाउर उ ना खेतै हम सब किया खेबै। अरे म्याओ बाप के खाना देख तो बने है कहां देखियो तू आ जो ना तू आ जो ना त किया ने ओतऽ जे छै से कहलक गांव में त भौजियो अपन खा लेते रहे तू खा लेते हमर कनिया कोन रखे देखे हो तोहर बेटा तू सब दुनू प्राणी खेबै बाबू हो। आ उ भैंसी जे लद बदाल रहे से की भेलै बिएलै कहाँ बिएलै अभी नहीं बिएलै नहीं आब आइ काल्हि आइ काल्हि कर रहल छै कहलखिन माय कहली जे हमरा खीरसा लेने एते ओतऽ हमर माइयो कहलखिन हमर भौजियो कहलखिन की जे खीरसा खाइ ला आबै ला तऽ जा देबै फेर फेर देखू अहाँ फेर जे के नाम नहीं लिया 3 महीना हमरा की बीतलन से हम ही जानै छी धोकरा के मारि हम खेलहुँ हन धोकरे नहीं आ फेर अहाँ जाके तैयारी केने छी तऽ नहि हेतै तऽ अहूँ चलब नहीं उनका काज नहीं हमरा खीरसा खाइ के बड़ मन करे से नहीं जाके है बुझलहुँ एते रहू। बाबू हो एगो बात कहियो। हाँ ए मामी जे है न गाछ को लेला जाय छलै ते एगो बुलबा के की कहै छलै पता है की कहै छलै ए ओ बुलबा हो ए बुल चश्मा लगाइलो ए बुल चश्मा लगाइलो ये जवानी ए बुल चश्मा लगाइलो। घरवाली के कनिको लाज शरम नहीं भेल जे बुढ़बा के एहन बात कहतै। अरे वो मजकुआ है सबसे मजाक कर ले ना ससुर समझे ना भैंसुर समझे सबसे मुंह लगा ले मजाक कर ले। एगो छोला के कनकियो मार लेने चले अरे रे रे एक थप्पड़ देबो मामी के बारे में ना करबी त ए छपाओ नहीं बात हमर बेटा जे बात देख ले जे दिमाग में नोट क ले। एक दिन की कहलकै ई छोरा मामी मामी अहाँ के दूध भइल गेल पी लू बताओ त केन खच्चर का आ ओहो ओहो पिला देलकै एकरा अरे तू के कहया सारा नहीं त हेलो बाबू नहीं खाल दे कहां सठे छै बहुते भात द देलिए खाओ बहुत अहाँ हल गेली हन आय एतऽ से लाल मुंगवा भ के अहाँ गेल रही कैल्शियम वाला शीशी पीलहुँ कि नहीं पिए तऽ छलिए लेकिन हमर भौजी दुबर छल तऽ भौजी सबटा पिए। देखियो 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 ई कैल्शियम के शीशी देलिए हम खरीद के जे हमर बहू पिए तऽ देह में ताकत होतै आय आ यहाँ भौजाई के पिया देलिए ई कोन मार दिया ई कोन मार केना बोलै की कहू यौ जीजा बच्चा भेलै ना बहुत ज्यादा कमजोर भ गेल छलै तऽ बहिने वाला पिला देलिए पैसा नहीं रहा। हां त की हेतै देखियो हम अपना बहू के काबू होय दुआरे हम कैल्शियम के शीशी एतऽ से भेजने रहिए आय दूध के उठा लागल छै कि नहीं ए 10 मोला रिश्त लागल दऽ दियौ छलै हमर माय कते करतै अहाँ पैसा भेजिए ने देलिए कहलिए जाओ आ भेज देब। रे 2 महीना लगते हमरा कहतियै हम भेज दिए तो बाबू बाबू की बोला रे बे बे लग गेलै जाला लागल जाला लागल देखियो हां देखियो कपुतना रहा के जाला लागल बाबू जो ना हाय हे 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 जाला पी देबै मुश्किल कर दे जाओ ओम जाला पी मारियो हम आबै छी एकरा बारिश अथी को नहीं नहीं हां खाओ ना हम एकरा आबै छी त खैबै अहाँ चला केना बाबू खैबै चला चला ना जल्दी जाला बोझ जेते बोझ जेते हां बाप रे, माथा हमरा भूखा का छोड़ दैया। चला ना चला। देखे तो सब्सक्राइबर बाबू, बाबू हमार 3 महीना पर अलै आ कहले दुनू प्राणी बैठ के हाँ ही करती, मन के भरास मेटैती, आ से अब हो गया बीच में यहाँ का पेट घुसा दै है।